हम पुनः अहाँक सन्मुखमे परमेश्वरके पवित्र वचनक लऽ कऽ परमेश्वरके जीवित वचनक लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हँ। एहि दुआरे कि किछु काल धरि हमरा लोकनि परमेश्वरक वचनक ऊपर विचार करब, सुनब आ एक दोसरासँ सीखब। सुननाइ बड्ड जरूरी अछि आ सिखनाइ सेहो बड्ड जरूरी अछि। सुननाइके विषयमे हमरा लोकनि पवित्र पोथीसँ देखै छी लिखल गेल अइ कि सुनैसँ विश्वास बढ़ैए। की सुनैसँ? तऽ परमेश्वरके वचनके। जँ अहाँ परमेश्वरक वचनके सुनबैक तऽ अहाँके विश्वास बढ़त। तऽ विश्वास बढ़त तऽ भरोसा बढ़त। भरोसा बढ़त तऽ अहाँ काज करब। देशक लेल, समाजक लेल काज करब। अपन धियापुताके लेल सेहो काज करब। जे जान पहचानक लोक छथि हुनको लेल काज करब। कारण कि अहाँके जिनगीमे आब तम नहि अछि, अर्थात अन्हार नहि अछि। आब अहाँके जिनगीमे इजोत, इजोत आ इजोते अछि। कारण कि प्रभु यीशु मसीह स्वयं बाजने छथि कि हम इजोत छी। के केहन इजोत? तऽ जगतके इजोत। ओ कहने छथिन, कहैत छथि बहुत बेर कि हम जगतके इजोत छी। तऽ जहन आब अहाँके मिताई, अहाँके दोस्ती हुनकासँ भऽ गेल आ हुनक वचनक ऊपर अहाँ चलनाइ शुरू कऽ देलहुँ हेँ, तब अन्हार अहाँके जिनगीमे नहि तऽ अछि आ नहि आबत आ नहि रहत। तीनो बात अहाँ खुशिये खुशी देख रहल छी। हमरा देखै छी कि एहि दुआरे कि मनुख जातिके विश्वास नहि घटैक, मनुख जाति निराश नहि हुएक, मनुख जाति हताश नहि हुएक, किएक तऽ हुनक चेला सब जाहि कालमे प्रभु यीशु मसीह देह धारणक अवस्थामे धरती पर छलाह, जहन हुनका सूली पर चढ़ा देलखिन आ ओ मारि देलखिन, गाड़ि देलखिन, मुदा तेसर दिन ओ जीवित भऽ गेलाह, पवित्र पोथी बाइबिल कहैए। तऽ ई घटना भेलाके बाद हुनक चेला सब, हुनक निजी चेला सब रहनि, ओ सब गोटे निराश भऽ गेल छलाह आ ओहि कालके शासकके डरके कारणे एक कोठलीमे बन्द भऽ गेल रहथि। स्वयंके बन्द कऽ देने रहथि कि निकलब तऽ पता नहि लोग मारि देत की की। इएह थिक मनुख जातिके मानसिकता, मनुख जातिके स्वभाव, मनुख जातिके चेतना। मुदा जहन प्रभु यीशु मसीह स्वयं प्रकट हुनका सन्मुखमे भेलखिन, कहलखिन कि देखियौ हम जीवित छी, जेना कि हम ओहि कालमे कहने रहौं कि हम सैत घड़ीके लेल सदा कालक लेल जीवित छी, हम एखनो देखियौ जीवित छी। तहन ओहि चेलामे से एक गोटे कहलखिन कि नहि, हम छू कऽ देखब कि हम वएह छी कि कोइ दोसर छी कि भूत प्रेत छी। तऽ जहन ओ छू कऽ देखलखिन, हुनकासँ गप केलखिन, तहन हुनका विश्वास भेलै कि नहि, ई तऽ वएह छथि, वएह छथिन। बुझलियै? एहि दुआरे प्रभु यीशु मसीहके पुनरुत्थान भेलैक। हम जानै छी कि बहुत बेर जिनगीमे दुख तकलीफ चलि आबैए, ओहि कारणे सच बात जे थिक तकरो पर हम वा अहाँ विश्वास नहि करै छी। सच बात कभी नहि मानै छी, कारणे ततेक दुख बढ़ल रहैए कि सच्चाइ दिखाइ नहि पड़ैए। ई मनुख जातिके भऽ जाइ छै, एकटा स्वाभाविक गुण अछि मनुख जातिके। बहुत गोटे एहन मानसिकताके होइत छथि जे बड्ड कमजोर होइत छथिन। कमजोर मानसिकतावला व्यक्ति जे हर बातमे कमजोर छथिन, ओ बहुत बेसी हुनकामे हदस समा जाइत छनि। हदस समा गेलाके बाद हुनका लागैत छै कि हम जतेक सुनने छलहुँ सबटा कल्पना छल, जतेक देखने छलहुँ सबटा कल्पना छल, आब जे सन्मुखमे अइ वएह सत्य अइ। की सत्य अइ? आब प्रभु यीशु मसीह नहि छथि, हुनक मृत्यु भऽ गेलनि। इएह गप चेलो सभक सङ्गे भऽ गेल रहनि, जबकि ओ सब देखने रहथि कि कोना कऽ प्रभु यीशु मसीह मृतक सबके जीवित कऽ देने छथि, कोढ़िया सबके नीक कऽ देने छथि, बीमार सभके चंगा कऽ देने छथि। ई सभटा बात ओ अपन आँखिसँ देखने रहथि। मुदा एहिके बादो ओ सभ निराश भऽ गेलखिन। पुनरुत्थान एहि दुआरे भेलैक, जान बुझि कऽ ओ अपन पुनरुत्थान करलखिन। बहुत विद्वान कहै छथि जाहिसँ मनुख जातिके विश्वास नहि तऽ घटैक आ नहि हुनक आशा समाप्त भऽ जाइक। इएह थिक प्रभु यीशु मसीहके पुनरुत्थानक भेद। लेखक कहै छथिन कि एहि कारणे प्रभु यीशु मसीह स्वयंके पुनरुत्थित कयलखिन, स्वयंके जीवित कऽ देलखिन दोबारा मोलामे सँ, जाहिसँ मनुख जातिके विश्वास होइक कि हमर प्रभु मुअल प्रभु नहि छथि, हमर प्रभु जीवित प्रभु छथि। आ प्रभु यीशु मसीह अपन मुखसँ सेहो एहि बातक कहलखिन कि हम युगानुयुग जीवित छी। की कहलखिन? कि हम युगानुयुग जीवित छी। आर विद्वान सब पवित्र शास्त्र लिखैत एहि बातक कहने छथि, ओ जीवानुयुग अर्थात परमेश्वर के पुत एकलौता पुत प्रभु यीशु मसीह युगानुयुग की छथि? जीवित छथि। एहि दुआरे प्रभु यीशु मसीह के पुनरुत्थान भेल रहनि। बुझलियै कि नहि बुझलहुँ? एहि द्वारा हुनक पुनरुत्थान भेल रहै। तहन आगाँ बढ़ैत एकटा बात आओर कहब, ओ बात थिक अहाँ पवित्रतामे बनल रहू, तहने अहाँ पुनरुत्थानके अनुभूतिके अपन जिनगीमे व्यवहारिक रूपे अनुभूत करब, अन्यथा अनुभूति नहि हैत। गड़बड़ा जायब अहूँ, गड़बड़ाउ नहि। ओ पुनरुत्थित परमेश्वर छथि, ओ जीवित परमेश्वर छथि, अखनो अहाँके लेल जीवित छथि, अहाँके बगलमे पवित्र आत्माक रूपमे ठाढ़ छथि। शोर पारि कऽ तऽ देखियौ, ओ अखनो अहाँके लग छथि। अब हमरा विदा दिअ। यीशुक नेह अहाँके जिनगीमे बनल रहनि।